की हाल यऽ अहाँ सबके? स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। और हम देखियौ की बना रहल छी, बगिया। इधर दियौ ने हमर मुँह दिस। आबू अहाँ सब बगिया खाय लए। देखियौ हम पूसमे बगिया बना रहल छी। अपना सबके मिथिलाञ्चलमे बगिया बनायल जाइ छै पूसमे, अहूँ सब जानै हेबै। तऽ देखियौ बगिया बना रहल छी, बनि गेल यऽ बगिया, लेकिन सिझल यऽ नहि। ए सिझल नहि यऽ। सिझल नहि छै, कच्चे बगिया रह देबा। बगिया ई जानै छियै, एकरा ई टाइट भए जायत ने, अपने टेस्ट लागऽ लागत। हम गुड़ दए कऽ बगिया बनेलहुँ यऽ। आब दोसर दिन बनायब अथी दए कऽ, खोआ दए कऽ। ओहो अहाँ सबसँ शेयर करब जरूर। अगला वीडियो में देखायब। अगला वीडियो ना, ओ वीडियो कहिया चोरे ना अनबै पिसा के जे बगिया बनेबै हम। आन कोरिया लोक छै तऽ